नमस्कार दर्शक दिन, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से आजुको दिन एकटा बहुत सुंदर विषय पर हम सब बातचीत करब। मित्र लोकनि, अपने सबके जानकारी कराबऽ चाहब, अपने सबके कहऽ चाहब, अपने सबके वास्तवमे एकटा नया चीज देखाबऽ चाहब। ओ चेहरा जखन देखबै तऽ अपने सब बहुत चीज याद करबै। ओ चेहरा अपने सब देखबै तऽ बहुत आन्दोलनके याद करबै। ओ चेहरा अपने देखबै तऽ मधेशवादके याद करबै। मित्र लोकनि, आ तहिना हमरा सबके मधेश क्रान्ति कही जे मधेशके लेल बहुत रास काज केलखिन, मधेशमे आगू बढ़लखिन बहुत रास, तहिना ओहि संयोजकके हमसभ राष्ट्रीय क्रान्ति मोर्चाके संयोजक छथिन, हुनका हमसभ आजुक दिन हुनकासँ बातचीत करबै जे ओसभ की सब कऽ रहल छथिन, तऽ की करबाक हुनकर सबके विचार छनि, तऽ नया पार्टी ओसभ सेहो गठन कऽ रहल छथिन, अभियानमे लागल छथिन। एहि सभटा विषयपर हमसभ बातचीत करब। आजुका जे पाहुन छथि, पूर्व माननीय पूर्व मंत्री आ हमरा सबके मधेश बातके अगुआ नेता, तऽ हम सब चीज अपने सबके कहि देलियै, तऽ राजेंद्र महतो जी छथि हमरा सबके बीचमे मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ। तऽ सबसँ पहिने हुनका स्वागत करऽ चाहब सर मिथिला जागरण ऑनलाइन टीवी में। सर, ठीक ठाक समाचार? ठीक छै। अखन जे ई क्रांति में लागल छी अपने, की छै अपने सबके अभियान? की छै कि जी मधेश केंद्रित राजनीति जी लगातार 35 वर्ष से जी कर रहल छियै। जी हम राजनीति के शुरुआत मधेश के अधिकार पहिचान के लेल शुरू जी केलियै। जी 35 वर्ष भऽ गेलै। जी ई 35 वर्ष में बहुत संघर्ष भेलै। जी मधेश के लोग जी आ विभिन्न कालखंड में गजेंद्र बाबू जी के समय से लेके आई के जी। दिन तक जी मधेश में बहुत गंभीर आंदोलन से भेलै। जी और मधेश के लोग अपन अधिकार और पहचान के लेल देश में जी ई देश में समान अधिकार के लेल, जी स्वाभिमान के लेल, जी मान प्रतिष्ठा के लेल, जी एहि राज्य के सत्ता में बराबर के हकदार के लेल, जी ई सभे अपन भाषा संस्कृति वेशभूषा के मान्यता के लेल, जी संहिता के लेल, जी विभिन्न सवाल पर विभिन्न विषय वस्तु पर मधेश बड लड़लै। जी बहुत संघर्ष भेलै देश जी। में, बार बार आंदोलन उठलै जी और गंभीर आंदोलन से बड़का बड़का आंदोलन मधेश आंदोलन सब भेल छै, हाँ, बहुत हाँ। शहीद भेल छै। राइट, बहुत शहीद भेलै। जी यहाँ तक कि 6-6 महीना तक मधेश आंदोलन भेलै। हाँ, मधेश आंदोलन भेलै और एहन आंदोलन दुनिया में बहुत कम होइ छै। जी जे ई आंदोलन में पूरे मधेश सहभागी भेल रहै जी और बहुत शहादत भेलै। जी लाखों करोड़ों अरबों के नुकसान भेलै। 6 जी। महीना तक स्कूल कॉलेज बंद रहलै। जी गरीब से गरीब लोग जनता अपन पेट मात के भी आंदोलन में भाग लेलकै। जी सभे के बावजूद भी जी मधेश आंदोलन सफल नहीं भऽ सकलै। एकर कारण की भऽ सकै मधेश आंदोलन जे? जी, वही बात कह रहल छी। जी सफल नहीं भऽ सकलै। जी और राज्य यहाँ के शासक वर्ग जबरदस्ती हत्या हिंसा करके गोली चला के जी मधेश आंदोलन के ऊपर और संविधान ऐसे 8-9 वर्ष पहले संविधान जारी करके। जी तो यही 35 वर्ष में हमर अनुभव की है कि जी मधेश अपन संघर्ष में कतौ कोई पछाड़ी नहीं पड़ली, कभी भी पछाड़ी नहीं पड़ली। जी। मधेश जब कभी भी संघर्ष करके जी एहि देश में, लेकिन कोनो संघर्ष जी मधेश जे चाहे, मधेश के लोग जे चाहे छै ओ प्राप्ति नहीं भऽ सकलै, पूर्ण रूप से प्राप्त नहीं भेलै। संघीयता मंगली तेहन संघीयता नहीं मंगलियै ने, जी। 8टा जिला जी। मधेश नहीं मंगलियै ने। जी मधेश इतने तऽ नहीं छै ने। नहीं। संघीयता एहि लेल मंगलियै कि अपन शासन अपन प्रशासन देश में हेतै जी और अधिकार संपन्न संघीयता हेतै जी और ओहिके लेल काठमांडू जायके नहि पड़तै। यहाँ सारा सब कुछ प्रांतीय अपना मधेशे में रहे। हाँ, प्रांतीय सरकार के मार्फत देश के शासन चलती मधेश में जी। लेकिन एहन कुछो नहीं भेलै जी। नाम मात्र के संहिता भेटलै जी। लगायत जे संविधान में जतेक बात हमसब चाहैत रहियै जी। कोनो बात पूरा नहीं भेलै और आंदोलन के असफल कऽ देलकै एहि देश के बड़का पार्टी जे कांग्रेस एमाले माओवादी जी। तीनू मिल के और जी। वस्तु संविधान बनौलकै। जी। अब सवाल ई उठै छै कि जे अधिकार और पहचान के लेल या जे कि मांग मुद्दा के लेल एहि देश में संघर्ष तऽ हमसब कैलियै एकदम, लेकिन लक्ष्य पूरा नहीं भेलै। एकरा लेल की करऽ पड़तै? अब लक्ष्य पूरा नहीं भेलै, अब एहिके लेल की कयल जाय, सबसे बड़का सवाल ई छै जी। एहि देश में हमरा सबके लेल मधेशी के लेल भी सबसे बड़का सवाल छै जे अब की कयल जाय, अब की कयल जाय जी। अब यही के लेल नहीं पूरा भेल, एकर सबसे बड़का कारण ई भेलै कि राज्य के ऊपर दबावे नहीं पड़लै, दबावे नहीं। हम सब जे संघर्ष के लिए वही संघर्ष से जी। राज्य के ऊपर यहाँ के शासक के ऊपर, शासक वर्ग के ऊपर, यहाँ के पार्टी और सत्ता शासन के ऊपर जी। दबाव नहीं पड़लै, नहीं पड़लै तऽ ओ हमरा सबके कोनो मांग पूरा नहीं करलै जी। एकर मतलब ई भेलै कि ताकत चाही जी। इतना ताकत से नहीं पहुँचलै जी। ताकत बढ़ाबऽ के पड़तै। तऽ ताकत बढ़ाबऽ के लेल की करऽ के चाही? जी। ताकत बढ़ाबऽ के लेल जी। हमरा मन में आलै, एहि पर जी। बहुत चिंतन कैलियै, राय जी। सलाह कैलियै, जी। बहुत लोग से एहि पर सलाह भेलै जी। तऽ बात ई भेलै कि अभी ताकत बढ़ाबे के लेल एहने पीड़ित जे जनता छै देश में, और जनता जी, और जनता, वही जनता जे पीड़ित जनता छै जी। वही जनता के मिलाबऽ के पड़तै जी। साथे साथे काज करऽ के पड़तै जी। तऽ एहिमे देखलियै कि यही बात के लेल अपना अपना जगह पर देश में सभे लड़ रहल छै जी। ओते पूरब में लिम्बुआन आदिवासी जनजाति लिम्बुआन लड़ रहल छै अपना अधिकार पहचान के लिए एकदम। ओते तम्बुआन लड़ रहल छै, ओते मगरात लड़ रहल छै जी। नेवा लड़ रहल छै, थरवट जी। लड़ रहल छै जी। सभे अपना अपना जगह पर देश में जी। एहि बात के लेल लड़ रहल छै, लेकिन अलगे अलगे लड़ रहल जी। छै। तऽ अलगे अलगे लड़ला के बाद की भेलै, केकरो आंदोलन सफल नहीं जी। भेलै। हमरा मधेश के तऽ नहिए भेलै जी। लेकिन ओ आदिवासी जनजाति जे करैत रहै ओकरो असफल भऽ गेलै। असफल। थारू करके ओकरा सब जेले बंद कऽ देलकै, मुद्दा जी। सुद्दा चला के ओकरो आंदोलन सफल कऽ देलकै, ओकरो अहाँके विफल कऽ देलकै, सभे आंदोलन विफल कऽ देलकै जी। तऽ एकर मतलब ई भेलै कि हमरा सबके कमजोरी ई भऽ गेलै कि हमरा सबके शक्ति नहि पहुँचलै। शक्ति एहि लेल नहि पहुँचलै कि हमसब डिवीजन डिवाइड भऽ गेलियै, एकजुट होबऽ पड़लै। हाँ, तऽ डिवाइड भऽ गेलै, एहिके कारण ताकत नहि पहुँचलै, राज्य नहि सुनलै। जी। तऽ एकर उपाय तऽ एकेटा छै, एकर इलाज एकेटा छै कि शक्ति निर्माण करैके लेल सबके गोलबद्ध होबऽके चाही जी। जे आंदोलन अलगे अलगे जे कर रहल छै ओहि आंदोलनके एकताबद्ध होके करऽके पड़तै, एकटा ही आबऽके पड़तै, आबऽ पड़तै जी। ताहि लेल ई राष्ट्रीय मुक्ति क्रांति के जे सवाल छै जी। तऽ राष्ट्रीय मुक्ति क्रांति में सभे आंदोलन के एकीकृत रूप छै राष्ट्रीय मुक्ति क्रांति। राष्ट्रीय ओहि राष्ट्रीय मुक्ति क्रांति में मधेश आंदोलन भी छै जी। थरुअट आंदोलन भी छै जी। संपूर्ण आदिवासी जनजाति के जे आंदोलन छै, शेरपा, तामांग, राई, लिम्बू, गुरुंग, भोटे, मगर, जी। नेवार, जी। दलित लगायत जतेक अधिकार पहचान के लेल, जी। सभ्यता संस्कृति के लेल लड़े जी। वाला, जी। सुशासन और समृद्धि के जी। लेल लड़े वाला देश में जे भी जी। लोक जमा छै जी। ओ सभे के गोलबंद होय के आवश्यकता छै जी। तऽ एहि लेल ई राष्ट्रीय मुक्ति क्रांति ई ई ई ई विचार के लेल अगाड़ी बढ़ रहल छै कि जी। अब सबके गोलबंद होय के पड़तै जी। एकटा आंदोलन करे के पड़तै मिल के जी। एकटा आंदोलन जे मिल के करबै ओकर नाम भेलै राष्ट्रीय मुक्ति क्रांति। ओहिमे सभे आंदोलन के एकीकृत रूप भेलै, जी। सबके मिलेला के बाद राष्ट्रीय जी। मुक्ति क्रांति भऽ गेलै। अपने सब अभियान में लागल छी, ई अभियान कहिया से लागल छी और हाँ, कतऽ कतऽ? जी। हम बता रहल छी जी। तऽ ई राष्ट्रीय मुक्ति क्रांति के जे हमसब जे जे रचना केलियै जी। तऽ आंदोलन पूरे पूरे अधिकारवादी पहचानवादी हिमाल पहाड़ तराई मधेश के सभे इकट्ठा होके जी। एक जगह जो लड़बै ओकर नाम भेलै राष्ट्रीय मुक्ति क्रांति। जी। अब सभे अपना अपना जगह लड़बै जी। तऽ जब आंदोलन जब सफल हेतै तऽ सभे के अपना अपना जगह अधिकार पहचान भेटतै। पहचान। मधेश के ओहि आंदोलन से अपना जगह पर हर सके मधेश बात पूरा हेतै जी। मधेश के आंदोलन के लक्ष्य पूरा हेतै। जी। ओनी आदिवासी जनजाति के जे लक्ष्य छै जी। ओ तऽ लिम्बुआन भेटतै ओकरा, जी। तामसालिंग भेटतै, नेवा भेटतै, मगरात भेटतै, जी। चिकवट भेटतै, जी। सभे के अपन अपन लक्ष्य प्राप्त हेतै। जी। चूँकि मिल के लड़बै तऽ आंदोलन सफल हेतै और सभे के लक्ष्य प्राप्त हेतै, सबके और वही- अपन अपन अधिकार हाँ, भेटतै। हाँ, बिल्कुल जी। वही के लेल ई देश हमसब कह रहल छी, देश तऽ सबके छै ना जी। आँय? निश्चित। हिमाल पहाड़ तराई मधेश में रहे वाला मधेशी होए चाहे आदिवासी जनजाति होए चाहे थारू होए, दलित होए, मुस्लिम होए, जी। बाहुन होए, क्षेत्रीय, सभे के देश है नहीं हो जी। तो सभे के देश है, सभे के मान्यता चाहिए, सबके पहचान चाहिए, सबके जी। अधिकार चाहिए। राज्य सत्तामे ओकर बाल बच्चाके सभके समान अधिकार चाही। सब चीजमे चाही ने। तऽ से नहि भऽ रहल एहि देशमे। एहि देशमे 270 वर्षसँ जे देश चल रहल छै, ई देशमे सभेके लेल ई देशमे शासन संविधान बनबे नहि कलै कभी। शासन संविधान नहि बनलै, जे संविधान बनलै ओहो अहाँके अधूरो संविधान छै, ओहू से जनता संतुष्ट नहि नहि छै। सात सातटा संविधान बनल कि, लेकिन ओहि संविधान से आकांक्षा पूरा नहि भेलै। कहलक तऽ ओ संविधान सभेके लेल नहि बनलै। तऽ सभे जनताके लेल नहि बनलै, सभे पहिचानके लेल अहाँ नहि बनेलियै, तऽ ओ संविधान तऽ असफल तऽ वही के है ने। यही लेल देशमे 6टा संविधान पहिले असफल भऽ गेल है। ई 7वां संविधान जे गोली चला के मधेश पर गोली चला के बनेने छै, इहो संविधान कोन दिन असफल भऽ जेतै कोनो ठेकान नहि छै। यही लेल शासन और संविधान सभे के लेल होबऽ के चाही। सभे के लेल होबऽ है ना? तऽ सभे के लेल करऽ के लेल ई देश बहुल राष्ट्रीय राज्य के मान्यता के आधार पर जब संविधान बनतै, तब सभे के लेल बनतै। अब एकटा के लेल संविधान बनतै, अपने लेल बनतै, एकल जातीय चिंतन सोच के आधार बनतै, एगो समुदाय के लेल बनतै, तऽ केना हेतै? तऽ सबके लेल नहि बनलै ने। नहि, सबके लेल बनाबऽ पड़लै, समग्र में होबऽ पड़लै। तऽ ई देश के सबसे बड़का समस्या से छै कि सभे के लेल काज नहि भऽ रहल है। एकर समाधान तऽ होतै ने। तऽ एकर समाधान इहे छै कि ओहि लक्ष्य प्राप्ति के लेल सभे मिलके ई देश में संघर्ष करऽ के पड़तै, और ओहि के लेल राष्ट्रीय मुक्ति क्रांति के ई कार्यक्रम अगाडि आयल छै। अभी अभियान के तौर पर ई चलल है। राष्ट्रीय मुक्ति क्रांति अपन लक्ष्य के, अपन नीति, कार्यक्रम, योजना जनता के बता रहल छी। अभियान के ई तहत अभियान कते दिन चलतै? वएह हम कह रहल छी। अभी अभियान के तहत ई प्रचारात्मक कार्यक्रम भऽ रहल है। अपन बात के जनता में ले जाके प्रचार करे के ई काज भऽ रहल है। और ई अभियान तऽ चले वाला चीज छै, चलते, लेकिन अभियान से तो लक्ष्य प्राप्ति नहीं हेतै। लड़ऽ के छै, संघर्ष करे के छै, शांतिपूर्ण क्रांति करऽ के छै। तऽ क्रांति के लेल पॉलिटिकल फोर्स चाही, ताकत चाही। तऽ पॉलिटिकल फोर्स अब एक अभियान के बाद संघर्ष और विद्रोह में जाए के छै। राष्ट्रीय मुक्ति क्रांति के तऽ उ उ संघर्ष और विद्रोह में जाए के लेल राजनीतिक दल चाही, जे अहाँ कह रहल छियै। ई अभियान राजनीतिक दल के रूप में परिवर्तन भऽ जेतै और बहुत जल्दी एहि पर गृह कार्य भऽ रहल है। ए संघर्ष और विद्रोह में जाए से पहिले पॉलिटिकल फोर्स के निर्माण हेतै, पॉलिटिकल पार्टी के निर्माण हेतै, जे अपन मांग, चार्टर ऑफ डिमांड, अपन मांग पत्र राज्य के सामने प्रस्तुत करतै, अल्टीमेटम देतै। राज्य मांग पूरा यदि नहीं करतै तऽ ई क्रांति विद्रोह में बदलतै, संघर्ष में बदलतै। ताहिके लेल निकट भविष्य में एकटा पॉलिटिकल पार्टी के रूप में भी ई अभियान अपन परिवर्तन करतै और ई बरसात मतलब अगहन से अहाँके संघर्ष और विद्रोह के कार्यक्रम शुरू हेतै। और हम सब ई अनुमान लगेने छियै कि ई राष्ट्रीय मुक्ति क्रांति जब सभे मिल के जब करबै, हिमाल पहाड़ तराई मधेश सभे मिल के करबै और इकट्ठा होके करबै, तऽ डिवाइड एंड रूल नहीं चलतै। जेना फूट डालो और शासन करो वाला नीति नहीं चलते ई सबके। ई शासक वर्ग के नीति नहीं चले वाला है, तो उ तकरा बाद उ फेल हेतै। अभी तक हम सब फेल छी कहला तो हम सब फूटल छियै, फूटल छी, अलगे अलगे एकजुट नहीं छियै। हाँ, एकजुट नहीं छी। जब हम सब एकजुट होके आंदोलन करबै तब उ अब, अब, ओकर लाभ ओकरा नहीं भेटतै, डिवाइड एंड रूल वाला लाभ नहीं भेटतै, तऽ ई आंदोलन सफल हेतै। अभी तक ले असफलता के कारण हम कहली कि अलगे अलगे छी ताहि लेल असफल भऽ गेली। अब एकजुट होके जे हिमाल पहाड़ तराई मधेश के जनता एकजुट होके करतै तऽ आंदोलन सफल होए के छै। 1 साल लागे, 2 साल लागे, लेकिन आंदोलन सफल हेतै, यही उद्देश्य के साथ ई राष्ट्रीय मुक्ति क्रांति अगाडि बढ़ रहल। एकटा चीज हम कहऽ चाहब अपने के जे ई पार्टी अपने सब सेहो घोषणा करबी, ई कहिया करबी? हम पहिले कहली कि संघर्ष क्रांति में जाए के लेल पार्टी चाही। अभियान क्रांति नहीं कर सके, पार्टी पॉलिटिकल पार्टी बने के पड़तै। तो बहुत जल्दी अगहन से पहले आश्विन कार्तिक में एक तैयारी भर, आश्विन कार्तिक तक एकटा राजनीतिक दल के एकटा रूप में ई ई राष्ट्रीय मुक्ति क्रांति होते और राजनीतिक दल के रूप ग्रहण करते और तकरा बाद संघर्ष और विद्रोह में ई राष्ट्रीय मुक्ति क्रांति प्रवेश करते। महतो जी, एकटा अंतिम प्रश्न करऽ चाहब अपने से, जे अपने कहली जेना तराई पहाड़ हिमाल सबतर, तऽ सबतर ई संगठन अपने बनबे ने? हाँ, सब तऽ बन रहल छी ने। अभी तऽ अहाँ एतेक बड़का बड़का कार्यक्रम देखलिए, काठमांडू में एतेक बड़का कार्यक्रम भेलै, के कहलकै? ओतऽ के नेवार सब कहलकै, ओतऽ के आदिवासी जनजाति कहलकै ने, ओतऽ के नेवार, ओतऽ के तमांग, अहाँ मगरातमे भेलै, मूर्तिबांगमे एतेक बड़का कार्यक्रम भेलै, वहाँके मगरात कलकै। अहाँके 5 थरमे लिम्बुआन क्षेत्रमे कलकै, ओतेके लिम्बू राई लिम्बू सब कलकै। सबठाम अपने के उपस्थिति है। हाँ, हेठौड़ामे कलकै, सब तरह उपस्थिति, जे राष्ट्रीय मुक्ति क्रांति के सब तरह उपस्थिति, हमर स्वयं उपस्थिति है। हेठौड़ामे कलकै, मधेशमे जनकपुरमे भेलै, विराटनगरमे भेलै, दांगमे भेलै। विभिन्न प्रचारात्मक के कार्यक्रम के तहत ई 4-5 महीनामे ई विभिन्न ढंग के कार्यक्रम सब भेलै। तऽ ई पूरे हिमाल तऽ हिमाल पहाड़ तराई मधेश हर जगह एहि देशमे देखियौ। दोसर बात की छै कि देशके जनता परिवर्तन चाह रहल छै कि हँ, देशके जनता संतुष्ट नहि छै, ओ जे खोज रहल छै ओकरा नहि भेटलै। एहि देशमे 270 वर्ष से लोग जे चाह रहल है देशमे हमरो अस्तित्व होबऽके चाही, अधिकार पहिचान भेटऽके चाही, एहि देशके उत्पीड़नमे पड़ल जनता, ई अधिकार पहिचान से वंचित जनता, ओ जनताके नहि भेट रहल है। अब एहि अवस्थामे न भेटलाके कारण फ्रस्ट्रेशन छै, देशके आर्थिक अवस्था दर दर भऽ गेलै। देखियौ लाखों लाखों लोग हमर नौजवान सब एहि देशमे अपन भविष्य नहि देख रहल छै और मजबूरन पासपोर्ट लेके अहाँके अमेरिका, यूरोप, मलेशिया, कतार के बात कर रहल छै, जा रहल छै, हजारों दिन के दिन जा रहल छै। ई तऽ बहुत बुरा हाल भेलै ने। देशमे अपन भविष्य नौजवानके न देखनाइ, एहिसँ बुरा हाल की हेतै? देश वहाँ तक पहुँच गेलै, आर्थिक अवस्था कथी कमजोर भऽ गेलै, दर्द ठीक नहि छै, ताहि लेल यहाँ अवसर नहि छै लोकके, अवसर नहि भेटल, ताहि लेल लोक सब भाग रहल छै देश छोड़के। अब ई तऽ देशके लिए देश केना भए गेलै? सब नौजवान सब देशसँ बाहर चल जाए, ई बूढ़ा बूढ़ीके देश भऽ गेलै, तऽ ई देश सब केना केना हेतै? तब देश समृद्धिके तरफ केना जेतै? एहि लेल ई बहुत बड़का चुनौती देशके सामने छै। और ई अवस्था ललैके सबसे बड़का सवाल, ई अवस्था के ललै? देखियौ की छै कि अब राणा शासनमे 104 वर्ष राणा सब शासन केलकै, ओकरा की कहबै, बहुत पुरान बात भऽ गेलै। राजा महाराजा राजतंत्रके तहत निरंकुश शासन चललै, आइके दिनमे ओहो नहि, आइके दिनमे तऽ लोकतंत्र छै, लोकतांत्रिक गणतंत्र छै ने देशमे। संघीय लोकतांत्रिक गणतंत्र सबसँ नीक व्यवस्था छै, दुनियाके सबसँ नीक व्यवस्था कही संघीय लोकतांत्रिक गणतंत्रके। तऽ बैनर तऽ बड नीक भेटलै, लेकिन एकर अंत भीतर व्यवस्थापन नहि भऽ सकलै, भीतरके विषय वस्तु बड खराब छै, ई बेईमानीपूर्ण छै, एहिमे पूरे पूरे बेईमान, एहन संहिता मांगले नहि रही तेहन संहिता दऽ देलकै, है ना? एहिमे एहिमे ई राज्य सत्तामे सबके सहभागिता, समान अवसर भेटे, सबके भाषा संस्कृति वेशभूषाके मान्यता भेटे, राज्य संचालनमे सबके हिस्सेदारी भेटे, लगायतके जे सवाल ओ तऽ नहि भेलै ने, ओ तऽ नहि भेट रहल है ने, ओ नहि भेट रहल है। यही लेल देशके जनता बहुत फ्रस्ट्रेशनमे छै, देशके जनता बहुत निराश छै और देशके जनता परिवर्तन चाह रहल छै और ओहि परिवर्तनके संबोधन राष्ट्रीय मुक्ति क्रांतिके द्वारा हेतै और राष्ट्रीय मुक्ति क्रांति एहि देशमे नेपाल सभे नेपालीके लेल बनाबैके अवस्था बनतै। नेपाल नेपाल सभे नेपालीके छै, तऽ यहाँके शासन और संविधान भी सभे नेपालीके लेल बने, ई राष्ट्रीय मुक्ति क्रांतिके लक्ष्य छै। एहि लेल ओहि लक्ष्य प्राप्तिके लेल शांतिपूर्ण संघर्ष, ई आंदोलन और क्रांति अगाडि बढ़तै और ई लक्ष्य प्राप्त करतै। जी, खास कऽ कऽ आइ हम बहुत सुन्दर विषय पर आ बहुत सुन्दर बात कर रहल छी जे देशमे अपन युवा कतौ ने कतौ प्लान भऽ रहल छै। बहुत बात पूर्व मंत्री जी, पूर्व मान्य जी कहला। और अंतिम में महतो जी, जनकपुरवासी के लेल, पूरे मधेशवासी के लेल अपने की कह चाहबै मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम देखू, एकेटा बात जे हम पहिले कहली ना जी, देखू ई देश में सबसे बेसी अधिकार पहचान के लेल जे लड़लै से मधेश लड़ल छै कि जी। आदिवासी जनजाति लड़लै, लेकिन ओहू से बेसी मधेश लड़ल छै। मधेशी जनता बहुत कुर्बानी देले छै, बहुत शहीद भेल छै कि जी। तऽ मधेश के लक्ष्य जे पूरा नहि भेलै, मधेश के जे परास्त कऽ देले राज्य जी। मधेश के हरा देलकै ने संघर्ष में, लड़ाई में मधेश हारि गेल छै जी। यही एहि हार के जीत में केना बदलल जाय, यही पर काज करे के जरूरत छै हमरा मधेश के जी। एहि लेल जनकपुर लगाए संपूर्ण मधेश के, संपूर्ण थरुहट के जनता जी, के, जी। जे मधेश और थरुहट तऽ बहुत लड़लै ने यौ, जी। आदिवासी जनजाति से बेसी लड़ाई गेलै है ना जी। तऽ ई लड़ाई जे जे पराजित जे अवस्थामे हमरा सबके पहुँचा देलकै यहाँ के राज्य, जी। यहाँ के कांग्रेस एमाले माओवादी नामधारी पार्टी, जकरा 90% जनता जनमत देलकै जी। और देश के 90% भरोसा विश्वास जनता के जीत के जी। और देश के यहाँ तक पहुँचा देलकै। आखिर ई देश यहाँ तक ले केना पहुँचलै? देश के दरदर अवस्था, ई जे अवस्था बनलै जी। एहि देशमे, आखिर बनलै केना? अपने आप तऽ नहि बनलै, बना देलकै बना देलकै। तऽ शासन बना देलकै। केकर शासन? तऽ ई 35 वर्ष जे लोकतांत्रिक अवधिमे जी। शासन के नेतृत्व तऽ या तऽ कांग्रेस कलकै या एमाले कलकै या माओवादी कलकै। जी। बाकी तऽ छोटका 10% वोट ले वाला पार्टी, तऽ उ छोटका पार्टी नीति निर्माण के तह में रहबे नहीं करे, तो उ जाके भाग कतौ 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 अपन भाग लेलकै। जी। है ना? जी। तो भाग लेलकै तब जितना 10% भाग लेलकै, 10% सारा पार्टी मिला के 10% ओहो जिम्मेवारी छै ओकरो। जी। लेकिन 90% तऽ नेतृत्व ले वाला पार्टी जे कांग्रेस एमाले माओवादी एहि देश के यहाँ तक पहुंचा देलकै ना। जी। ताहि लेल कांग्रेस एमाले माओवादी के प्रति बेसी फ्रस्ट्रेशन होना ई स्वाभाविक छै। जी। नहि करबै तऽ ताहि लेल यही अब एहि अवस्थामे हमरा जे मधेशके सन्दर्भमे अहाँ कहलियै, जी। मधेशके अब अन्तिम लड़ाइ एकटा लड़ऽके छै। जी। आओर मिलके लड़ऽके छै जे एहि हारके जीतमे बदलैके जी। छै। ताहि लेल मानसिक रूपसँ तैयार होबऽके चाही। जी। राष्ट्रीय मुक्ति क्रांतिके लेल तैयार होबऽके चाही। जी। आओर मिलके मधेशी जनजाति आदिवासी सभ्यता संस्कृति के लेल लड़े वाला जमात, जी। सुशासन और समृद्धि के लेल लड़े वाला सारा जमात के गोलबंद जी। होबऽ के पड़तै। जी। और ओहि गोलबंद में हमर मधेश भी गोलबंद हेतै और ई लक्ष्य के प्राप्त करतै, इहे हम आग्रह करबै। अपने आह्वान कर रहल छी एहिठामसँ? हाँ, बिल्कुल बिल्कुल, ई तऽ आह्वान 5 महीना पहिले कैलियै। जी। अहूँके माध्यम से ई आह्वान जनता के कह रहल छी, खास कऽ मधेश के जनता के कह रहल छियै जी। कि निराश होइके कहीं कोई जरूरत नहीं छै, अंतिम लड़ाई मिल के लड़ऽ लड़बै। पड़तै, हाँ, अपन हाँ। अधिकार भेटतै। बिल्कुल, यही से भेटतै, अकेले लड़ला से तऽ नहि भेटतै, जे बात प्रमाणित भऽ गेलै। जी। ताहि लेल ई मिल के काज करबै तऽ भेटतै। जी। ताहि लेल मिल के लड़ऽ के लेल जी। हमरा सबके तैयार होबऽ के चाही। जी। आदरणीय दर्शक दिन, बहुत महत्वपूर्ण बात केलहुँ हमसब। राष्ट्रीय क्रांति मुक्ति मोर्चा के जे संयोजक छलाह हुनकासँ वास्तवमे हुनकर जे कहब छलैए कतौ ने कतौ एकदम सुन्दर बात छलैए जे मधेशके लोकके जे अधिकार भेटक चाही से नहि भेटलैए। हम अहाँ एहि कहै छलियै जे अपन प्रशासन अपन शासन कतऽ देखाइए, तऽ हमरा लोकनि प्रदेशमे जाइ छी तऽ देखै छी नहि अपन पुलिस अछि, नहि अपन फोर्स अछि, केओ नहि अछि। बेर बेर कतौ ने कतौ हमरा अहाँके दमन होबऽ पड़ैए। मित्र लोकनि, आइके लेल एतबे। पुनः अगिला अंकमे कोनो नव विषय नव अतिथिके संग भेंट भाँट हेतै। एते कहैत कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल मिथिला जागरण ऑनलाइन टीवी से विदा चाहै छी। पुनः अगिला अंकमे कोनो नव अतिथि नव विषय लऽ कऽ उपस्थित है, ता धरि के लेल विदा दिअ। नमस्कार।